करके आगे हैं। हिसाब दीजिएगा या जमीन दीजिएगा कि मैं आपको भी ऊपर ले जाऊंगा। ये यार ये तुम डटका बोलना बंद करके आया है हिसाब लेने के लिए। जी महाराज। अगर बसिया बना दो तो नहीं लेगा। माफ कीजिए महाराज, मैं आपका माँ बाप हूँ, क्षमा कर दीजिए हमें। अच्छा अच्छा अच्छा, गलता हो गया महाराज, गलता गलता हो गया महाराज। गलता किसका कहता है? गलता उसे कहते हैं जो आदमी के साथ 1000 गलती हो जाते हैं। 1000 गलती का एक गलता होता है। हमसे कितने हजार गलती हुए हैं कोई ठिकाना नहीं है। जी ये कुर्सी बारे में क्या बोला है तुमने? कुर्सी बारे में मैंने सही बताया हूँ महाराज। क्या सही बताया? ये तो आपका खानदान का कुर्सी है। इससे पहले आपको दादाजी बैठा होगा, उसके बाद आपको पिताजी बैठा होगा, अभी आप बैठते हैं, कुछ दिन के बाद में आपका लड़का बैठेगा, उसके बाद आपका पोता बैठेगा। इसमें तो हम दूसरा आदमी को चांस ही नहीं है, इसलिए अब जहाँ से ये। अरे यार जी, एक आदमी का सिर फिट करो। सिर्फ एक आदमी का? हाँ। आइए महाराज बैठ जाइए, बैठिए। एक नया समाचार कहकर वो नया समाचार। महाराज ऐसे तो तुलसीदास जी रामायण लिखे हैं, हनुमान चालीसा लिखे हैं, बहुत शास्त्र सब लिखे हैं। हम तुलसीदास का लटकौआ दियाद है। लटकौआ दियाद बुझे छियै? लागल चोगल दियाद बहुत दूर के दियाद। ओहो, लटकौआ दियाद है। जी महाराज, ऐसे तो तुलसीदास जी रामायण लिखे है, हनुमान चालीसा लिखे है, हम उसका लटकौआ दियाद है। हमारा नाम है तुलसीदास जी। क्या रे, तेरा नाम तुलसीदास? तुलसीदास का दियाद, हमारा नाम है तुलसीदास जी। अच्छा। वे ने हनुमान चालीसा बनाए हैं। हाँ, हम एक छोटा सा मच्छर चालीसा बनाया हूँ महाराज। ओहो, मच्छर चालीसा। आज मैं आपके महफिल में एक छोटा सा मच्छर चालीसा से स्वागत करने के लिए जा रहा हूँ महाराज। आप ध्यान लगा करके सुनिए महाराज। मैं सुनता हूँ। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मकुट सुधारी, थाल कीचड़ में जन्म लिया मच्छर नाम तुम्हारे। नहीं, अब एक्शन करते हैं। तुम एक्शन बता जी महाराज। बुद्धिहीन तन जान के सुन फनगा कुमार, तेरा कटा हुआ आदमी को दरभंगा पटना में नहीं है इलाज। जय मच्छर ज्ञान गुण सागर, खून पियन के तुम बहुत उजागर, मलेरिया को तुम हो दाता, खटमल का तुम छोटा भ्राता। जय जय हो मच्छर भगवाना, गिरगिट झिंगुर तुम्हारे नाना, गिरगिट झिंगुर तुम्हारे नाना। किसका नाना है रे? बहुत जल्दी गुस्सा में आ जाते हैं। मच्छर का नाना। ओहो, मच्छर का नाना है। जी महाराज। ठीक है, चालू करो। जब लोग डिबिया के बुताबे तब तुम चुपके से घुस जाबे, जब लोग नींद पर जाबे तब तुम जाके से काटे, धीरे धीरे खुजला बन लागे, सारे देह लाल पर जाबे, सुंदर घर में मन नहीं भावा, थाल कीचड़ में बास तुम्हारा, तेरा मुदा अदालत नहीं लिया है, शोर से तुम्हारा बहुत बड़ा है। जय जय हो मच्छर गोसाई, मानव से होता है मच्छर जाली के भीतर लड़ाई। जय जय हो मच्छर भगवाना, सामने खड़ा है अभी आपका ही नाना, आपका ही नाना। किसका नाना है? आपका ही नाना। किसका नाना है? मच्छर का नाना। ओहो, मच्छर का नाना। बोलते मच्छर भगवान की जय। मंत्री जी महाराज, ये बता जादमपुर का समाचार बोलो। मालिक साहब, हमरा बहुत समस्या पड़ गए है। क्या समस्या? हमार घर में कोई कतई ना। क्या हो गया? हमार खानदान में एक हमार बाबू छले, एक हम छलिए, बुझलिए ना। हाँ। आ एक हमार बाबू छले, एक हमार मम्मी छले, मैया जी। हाँ। आ हम छलिए, तीनिए गोरे छलिए। समझ गया। आ बाबूजी हमरा बियाह कर देलकै, 4 आदमी भेलिए। हाँ। जब हमर बियाह भेला के बाद बुझलिए ना, 1 साल के बाद हमर बाबूजी मर गेले, बुझलिए ना। बाबूजी का हम बहुत प्यारा दुलारा बेटा छलिए। अच्छा। मर जे गेले बाबू, जब जिंदा रहे छले त हमरा कोनो किस्म के टेंशन नहीं। सही बात। मर गेले एलिए हिना नाच के देखे छे बाबू के मरल गो बाबू डगर में ओघनिया दैत दैत कानैत कानैत है हो बाबू हमरा छोड़ के तो चल गेला हो बाबू। कानैत कानैत बेहोश भए गेलिए। ई बुढ़वा बाबा सब जे छले हमर गाम के सब दिएले देखल के कहलके जनगला छोड़ा देखी जोकरबा के बापे मर गेले है। अच्छा। कान लय आबि के कहै छै हे बौआ बाप ने मर गेला, बाप के बदला हम हेबा बाप। दुनिया में सब कोई एक दिन दुनिया से जेबे करे छै। सही बात। नहीं काना देखे छौ जतेक बुढ़वा सब छौ हम हेबा बाप। बाप के टेंशन में ला सबूर संतोष बहुत बढ़िया ढंग से देलकै, बुझलिए ना। आप की करबै रह गेलिए। कुछ दिन 1 साल बीतला के बाद में मालिक साहब बुझलिए के गो हमर मैयो मर गेलै। जाबे बाबू के बरखी हेते हेते ताबे हमर मैयो मर गेलै। मैया जब मर गेलै तब हकर बिगर कानैत कानैत हमर आँखि निकलि गेलै, बुझलिए ना। My के ऊपर में ओंघरनिया पटकनिया दै छलिए। सौंसे अड़ोसिया पड़ोसिया सब सब एलै, बुढ़िया मैया चाची सब कहलकै हे बाप, बाप तो मरियो गेला 1 साल में माइयो मर गेला। नहीं काना बाबू, हे बेटा नहीं काना, my ने मर गेला, my के बदला में हम हेबा my. कोनो जरूरी नहीं छै काने ले, सब कोई दुनिया से जाइ छै। My मर गेला सौंसे टोल के लोग छै ने हमरो के हेबा my. सबूर संतोष बनलिए, बाप my के क्रियाक्रम करलिए। गौ my के बरखियो ने भेलै, 6 महीना जे भेलै ने। अब कोन देवी चक्कर लग गेलै, 6 महीना के बाद में हमर बहुरियो मर गेलै, बुझलिए ना। जी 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 सखुआ मुंगरा गेलिए आनंद पूजा में नाचे ले पहुँच के। बहुरिया जब मर गेलै त अब घर में कोई नहीं रहलै। गौ कानैत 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 डगर में वंगरनिया दैत दैत हारि गेलिए। लैट के संठी मोटा के हाथी भए गेलिए। अच्छा। कानैत कानैत हारि गेलिए। My मरलै त कहलकै my हबा, बाप मरलै त सौंसे गाम के लोग कहलकै बाप हबा। अब बहुरिया जे मरलै से कानैत कानैत मरि गेलिए। कोई नहीं आबि के कहलकै हे नहीं काना, बहु ने मर गेला, बहु के बदला हम हवा बहुरिया। कोई नहीं कहले, कानैत कानैत हम समाप्त हो गए। महाराज हम अकेले रह गए हैं घर में। समाचार हमको बहुत गड़बड़ है महाराज। ये बता 4 नंबर का समाचार बोलो। बजे ताली उगल कर से, बजे ताली उगल कर से नियम हुई सदाए से है। राजा अगर प्रजा से है तो प्रजा भी राजा से है। महाराज आपका जादमपुर किला का प्रजावासी हर प्रकार से ठीक है, बहुत आनंद है जी महाराज। खाना खोखियो न करिए अहाँ के डर से। बड़े भाई गया राम सिंह चांदीगढ़ के संबर में लौट करके आया कि नहीं बोला? हाँ महाराज मैं अभी देख करके आया हूँ। बड़े महाराज राम सिंह चांदीगढ़ का स्वयंवर से लौट करके अपने अदालत में बैठा है, लेकिन मैं उसको बहुत उदास रूप में देख रहा हूँ महाराज। अब चांदीगढ़ का स्वयंवर में उसे जयमाल मिला कि नहीं मिला, बहुत उदासी रूप में देखता हूँ। चेहरा भी उसका बहुत खराब है महाराज। अरे बहुत चेहरा उदास है। हाँ महाराज। मंत्री जी यहाँ से कहाँ तक चलो बड़े भाई को पास मुलाकात करने के लिए? थोड़ा 2 बातें मैं भी कर लूंगा। ठीक है ठीक है चलिए महाराज। मेरा मकाम जादवपुर किला है, मैं तो वही का भैया जी, मुझसे छोट ठाकुर वीर सिंह, ये 14 कोस का उत्तराधिकारी, मेरे नाम लुटेरा, ये राम सिंह रामानंद की राजा है, जिसका भय से माता पृथ्वी कांपती है, जिसका डर से तीर। सोचा था ये जिंदगी किसे प्यारा, ताजो जिंदा है उससे प्यारा। मैं कहा तक जैसे मर जाता